देखियौ ने। एकोटा बैगन नहि छलै गाछीमे। ई भंटा तऽ कने कने निकलै छै। तरुआ कर अब देखिए एलै यऽ तऽ। ए निजमा नले। गोर लगै छी भौजी। ए, नीके रहू, नीके रहू। गोर लगै छी। हाँ, खुश रहू, खुश रहू। लाओ बैग सब ला। पानि पानि दे दिए। हाँ, दऽ दै छी। कोनो दिक्कत नहि भेल आबऽ मे? नहि, बड़ बढ़िया से चलि एलियै। भैया सब के नहि देखै छी? नहीं, सब के खेत दिए। अरे टीकी है ना, बिराई के समय है। हाँ से तऽ है। बैठाउ ने, हम पानी लऽ के आबै छी। आ, कोनो बात नहीं। रुकू रुकू। अच्छा पैसे नहीं नहीं देता। आ कहलिए कोनो दिक्कत नहीं भेल नहीं आबऽ मे? कोनो दिक्कत न भेल। सब कोई घरे ठीक है ना? हाँ, बड़ और माय बाबू सब? आय? माय बाबू सब? बुढ़वा ठीके है। ठीक है। केना गहूम तो हम लू, अहाँके पानि लू। सुखि गेल। आ ठीके है भौजी। आय कथी कहलियै? कहलिए गहूम सब कटा गेल, रबी राई सब उसरा गेल। कुछ कटा गेल है, कुछ बाकी है। ये 2.5-3 बीघा में बाकी होते। 2.5-3 बीघा में। मैंने अहाँ के ननद जे है ना, हाँ, पूरे धिये पुता जगह करिए। धिया पुता जो कैला कथी भेला से? ई हमरा जोरे खाली रहे जे झगड़ते रहे जे। ये आब धिया पुता है तऽ ओने झगड़ते रहते। बियाह से पहले नहीं रही समझे ने। है समझाले छै की। देखियो अखन नया नया होय तऽ ओने होही ना। उहे ना तो नया नया है तो एको रति हमरा से कैला किनका प्रेम से बोला झरे के झरे के। तो यहाँ प्रेम से बोली ना, वो अपने डायरेक्ट लाइन हम पर तो चलो। बढ़ रहे जी जिसको अभी रहे जी हंसी बकरी मजाक गेल दीदी, बकरी गेल, सब अथी करते। हंसी मजाक करत रहे जी, उहे ना बात बुझी। है, जो ना कर किया। तब ओकरा नहीं लग गेलियै? कल छली ल के अबै। पिता के छोड़ दिली जिसका। पिता के हाँ। धोत दे का। ले नहीं ते घूम फिर ले ते चल जेते फेरो। ई आ वो ये कामो है ना तो फेनु अक्षय लब 2 दिन तऽ रहै दिए, सबके आस रहै छै नैहरा दू जी दिन के। ओकरा तो 1 साल नहीं आबे देब। ये हाँ। वो बात कला बोले छी। दुइयो घंटा लागी ना आबे देब। आई अपना बहिन के। बहिन के छोड़ू ना, ओकरा देखियो ना ए। जेने हमरा से झगड़ा रहे जी करी ओकरे वो अब देखियो ना, ओकरा से दूर दूर भगबै। आ, दूर दूर हो गए, ओहि खातिर छोड़ के चलि एलियै। हाँ। बाप रे। बड़ रौदा लागि गेल है बहुत। चलू ने अथी गोर हाथ धो के आराम करू ना, आउ। आउ, अथी बिछौना मिला दै छै। अच्छा। कतौ ये सुतली नहि जाय। ये दीदी, यहाँ। हाँ, की भेल? एगो बात कहै छी। कथी? बियाह शादी में तऽ हड़बड़ हड़बड़ करते करते तऽ नंदोसी के तऽ रंगू पोथू नहि पहिले। हाँ। आ होली आबे के तऽ बाकियो है। हाँ। हम चाहै छी कथी गोर तोर रंग दै छी अपना सब। कहलियै कि होली तऽ होली में तऽ अयबो ने कै। हाँ। होली के बदला आप सधा लै छी ने अपना सब रंग पोति कऽ कऽ। होली के बदला? तऽ की? ठीके कहलियै। होली में तऽ भागि गेलै हैं। हाँ। आब कतऽ जेतै? कतौ नहि, सुतल हेतै। सुतल होय। नहि, अपने थोड़े चलू ने, की की करै छी अखनी। लऽ लू, लऽ लू, सपे लऽ लू, अथी वाला लऽ लू। टिकली टिकली ने साइड देलियै तऽ फेर करल। चलू चलू आउ। सब कुछ ले लेलियै? सब पर रंगो लऽ लेलियै। आउ ने, आउ। ऐसा डाउन, ऐसा डाउन। अस्थिर से पानी, अस्थिर से। हमें तऽ बैठे छी, बुझली? आउ। ये हमरा डरो लागे। जाइन जेतै तऽ। लाउ ने, हमर लिपस्टिक लाउ, लिपस्टिक। कते सुगबुगाई दीदी ये। हमरा लागै छै बुच्ची जे सुतैत हेतै तऽ लागै छै गरका के दे देतै नीचा। है हँसै छै बकलेल नहि। चुप सुनतै। एकरा तऽ एतेटा के बिछौना तऽ सब बुरो ने होइत हेतै। हाँ। चुगला बना दीदी, चुगला। चुगला? हाँ। ठीक है। कहीं माय एहन ताकू ने, ए, लगबै छै ने तऽ लागै छै खा लेतै यऽ। नीकसँ बनाउ, नीकसँ। हाँ, नीकसँ। दीदी। हाँ। गर्मी आ गई। जाइन जेतै। सुबह सुबह कते करी दीदी। नींद में होई एते एते लोग रहै छै। आ ये बौआ केना सुतैत होती एकरा लग। देखू ने कते सुन्दर लागै छै। ओना सिंह नहि, हँ, गोलका मत ने, हँ। आब न ससुराल के मजा बुझती निर्माण। हँ, एहिमे लगा दिअ आँखि ऊपरमे। लगा न दियो, जतऽ जतऽ मन होइ ततऽ ततऽ लगा न दियो। आदमी में हमरा तऽ बुझाइए भूल जाला जे कते दीदी जाने तो नहीं होती ना अखन। नहि जानी देतै। तो सब बुगाई के लेते। पहिने पहिने शायद बुझाइ मच्छर कटी केना सब बुगाई जखन तखन। कान लऽ जा कऽ हँसै। दीदी एहि पर लाल दिन एहि पर लगा के फोटो खींच के राखू, बच्ची के देखियौ। देखने उठते तो कते मोन लगे। हँसियो लाग गेल। एहिमे एहिमे ठीक से लगा, एहिमे जेना लगेली ने। हाँ, मिक्स लगाओ। बुझाइ के चाही। हाँ, एतऽ दूर में तऽ छुटि गेलै। होली के बदला फोटो नहि खिचबा? चलू चलू चलू, बाहर निकलते तब। चलू चलू, बीत जेतै यार। दीदी भोर तऽ भऽ गेलै, रौदा उगि गेलै, निस्मान एखन तक लऽ नहि उठल है। अरे उठते, रुकू ना। कते हँसै छै ने धिया पुता, नहि पागल। बाबूजी बड़ हँसै छियै, लोटा दियौ कनि। ये नजवान लोटा दियौ ने। भाई लोटा दऽ दे ने नजवान, दऽ दे। कोनो बात नहि, हम लऽ लेबै पानि। पानी दूर आबत, बेसी दूर नहीं जाबे। होतै होतै। ये लोग देख के खूबे हंसते ओकरा। ओए चुप, कते हँसले। लोग चुगला जे अली के वो अथी सब में रखले रहे नाक पर दिन बुझा टमाटर। ओ मेहमान कतऽ जाइ छी कनि मैदान करे, कहू ने। अरे, ई कथी केने छी मुँह कानमे यौ? ई कथी लेपने पोतने छियै? अहाँ गाँवके हमरा बुझाइए भैया सब सन कहले आदमी तो महाराज, नहि तऽ हमरा मुँह कानमे कथी ले पाइ? यौ सनकल नहि है, अहाँके मुँह पहिले देखियौ केहन लगे है के। अरे बा, मुँह के नहि यौ महाराज, नहि। यौ अनमन चुगला जिका लगै छी। है जे मन होइए से नहि बोलू, दिक लगे हमरा एहि बात से। यौ सही बात कहै छी, पहिले हमरा अहाँ देखियौ ने अपन मुँह, एना में जाके देखियौ। एहि घर गाँव के सब कोई भोरे भोरे नशे करै छी की? ओए दू चारि गो छाड़ा छली के चुगला, अहाँ के जे चुगला, ई कथी संस्कार है अहाँ सबके? यौ कहू तऽ अहाँ अहाँसँ हम मजाक करब? अहाँसँ हम मजाक करब? हम अहाँके झूठ कहब? मुँह पूरे है के रंग पोत देने के है ना कऽ देने हमरे मुँह में। हाँ, लिपस्टिक और लगा देने है अरे के। बा, ऐना ऐ, हमरा? हाँ तऽ नहि। अरे बाप रे बा, सही कहै छियै? है सही नहि कहै छी तब तऽ लोक हंसैया जमे। झरो ने फिर होत। ए केहन आदमी है। हम कहै छी, आ कचरी बना दै छै, परोड़ के तरुआ बना दै छै, आलू के नहि भेलै दीदी? बात जेतै कि, लेकिन ओ गेलै जे सब गोटे देखने हेतै, की कहने हेतै? के सब गांव में मजाक नहीं तो कथी कथी लोग जिसके हेते मजाक करते तो मजाक बात होते फर्ज नहीं दीदी है। हाँ, ओ तऽ छोड़ू, लेकिन कथी लेकिन छोड़ू ना, वो तो होते रहो है नहीं नजमानी। खिसिया हो जाए। खिसियाते कथी ना है अहाँ सबके? हाँ। हे, अहाँ सबके एक रति लाज विचार न लगैया आय? कथी भेल नजमान? कथी भेलैया? अब ई मुँह के जे चुगला बनल छै हट। ये नजमान आ खिसिया ना, होली के बदला ले ले आए। खबरदार जे मेहमान के लिए हमरा तो हाँ, बुझली कि नहीं? ओते नहि पीता। ए, चुप बाबूजी। ये बड़ी सुंदर मुंह ए, लागे। चुप, सुंदर मुंह लगैया, सुंदर मुंह लगैया। अहाँ सबके ये संस्कार देने घर में भैया? कते भैया नहीं घर में उठा अथी करै छी ले ये एना के केकरा दे दशा करै छी से कहू तऽ कर कुटुम के। नहीं नजमान चीज घर के जमा छी तो नहीं जिसका घर के जमा छियै के मतलब कि चुगला बना देबै? ओते नहि अथी करू पिता, भौजी आरके फर्ज बनै छै। फर्ज के ताज अभी हम देवा में एहन फर्ज पे कि हम पूरा गांव के लोग हमरा खिला देलक। फर्ज बनबै का दूरी दांत बबे पूरे राक्षस जगह लाज भी लगबे न करिए। हट, निर्लज बेलाज आदमी नहीं तर भला आदमी के काम में तो चुप देव हमरा नहीं आओ। है कथी उठते भैया देखबै या है कथी देखते कहि दै छी भौजी हमरा मजाक नहि कर हे। हे भट कते खिसियाई मेहमान खिसियाई उल्टे खिसिया छी हम अहाँ सबके कान पर खिसिया छी कि एते जोर से नहीं कथी आइ। कहते नहीं नजमान धोखा आयो एकटा छै हमरा मेजबान तऽ हम ककरा से जिये ये कहे के मतलब कथी अहाँ चुगला बना के फैल के घुमाबै अहाँ के कहि देबे के चाही ना ये भाई गांव कइला ओही निकल गेले त रख दांत बाबै छी गरुल जका मुंह वाली से दांत बाबै छी केना हे कहि जाइ छी एना जे खाती करब तऽ ठीक न होय हे हे कर या चल लियो। जाउ नहा ले जाउ नजमान के भकभका के लागि गेलै उमर ओए, तऽ हमरा ये चीज के शंका छै। छोड़ू की हेतै मजाके तऽ करी हे एमर तर आटा हम कनि कॉल चला दै छी के या चलू एहन कहीं ससुराल भेला हे ससुराल भेला एहन जाने तोड़े देबी हम सार ये ये कैला त की कहि जाइ छी भौजी ओमरे ना अहाँ सब लू हम भैया के फेस वॉश होइला के मुँह धो ला कॉल भैया के फेसवा सब तेसवा है सबके एहन कहीं मजाक भेलै चुगला बनेने रहै छियै देने आके घर वाला चुगला से बुझै छियै हमर घर वाला चुगला उ ओकरो बियाह भेलै त हमर बहिन सब आइ ओहन कर अहाँके बहिन के सीधे कहि दै छी बहिन के नाम ले लू केहन अहाँके नाना देते एने ना होय ये घर में आबे ओते मुंह कान फुलेने आइए अहाँ सब हमरा चुगला बना के घुमबै छी ये उ बड़ बड़ कहती हूँ भर किছি कहाँ दुनी बड़ खिसिया थी हम कहलिए मेजबान होते रोमांटिक आई त खिसिया है रोमांटिक के मतलब कथी अहाँ जे मन हो से बना देब हमरा लेकिन देख में मुंह हवा मुंह कान से मजाक हो जे किছি ये ना चोरू से के बना के से मजाक कैले त कथी से कैलिए देखऽ में त कते सुंदर लागै छै तब कथी चाहिए अहाँके बनू ना अपने हाथ सुंदर चलाओ ये मार ये का है ये मार है के मार ये मार है के मार या गाड़ी में तू रे बा का है मुंह बुझाइ रा गेली सब ये या है ये एतबा बार का कल थी पुता जलमाइ नहीं छी कैला कल के अहीं के बहिन हो जलमैले यही सब छूटल हाँ छूट गया चलाओ आओ धो आओ धो कते सुंदर तऽ मुँह लगै छलै देखऽ मे धो के ना लेलकै चलाओ ई बनाओ ना यहाँ पर मुंह ओते सुंदर घूम ना भर का भरैक गेली सीधे तब हमर बैग देख लो हम नहीं रहब बैग देख लो यार सुनू ना गे माँ ये बढ़िया से छुट बन गेलै नजमान फेर पर कॉले दिमाग खराब कर ये नजमान लू ना ले पोछ पोछ लिया अभी तक ला नहीं हटले हते हट जाए पोछो ना बानर के दिया पुता बुझा जी हम हर बार करी हट बड़ नीक से पोछलू साड़िए में पोछ लेब बुझली कि नहीं तल्लु लू पोछ लू ये दीदी तोरा उल्टा देली खाना हाँ हाँ भऽ गेलै भल खाना लगा दे ना ना खाना खाना हाँ आके वही हम पानी ना फेर आए ओना छियौ भूखले चल जाए देखी गे केना गई पीले पीले की गेलै इस्मान हम तो मजाक के रूप में ले लिया देखियो ना कते अथी भऽ गेलै हमरा तऽ किछो नहि फुराइए ये निजमान सुनू ना लिउ। हे खाना खा लो ना अरे यहाँ सब कहि जाइ छै भला आदमी के का बता हमरा रोकब ये कथी ससुराल में आइली आ भूखले हम अहाँ सब जान के भूखले पठाबै छी हमरा हे खाना अहाँ के वही अब हम कोई थूको न धरे जाए हाय खाओ ना किछ आ ई बात अहाँ सब नहीं बोलू कि हम सारा बदला ल लेबै ई बदला अहाँ के ननद से लेब ये और मजाक के कदम बिख वही जाइ छी एरा सब आ चटाइ ये तब देखबै हाय चाट लो हमरा गलती भऽ गेल खबरदार जे अहाँ हमरा बजायब तऽ आ दुनू एहन दुन कर आ भेल से भेल अब खाना खा लो सब सब पीट जाइ छी वही से खाइब ए हम। भैया पिताई अरे, के खा लो। निजमान ये कनिया ई चीज तऽ अपना के भारी पड़ि गेल भारी बहुते भारी पड़ गेल हे बड़ी दुख लागि गेलै ने मेहमान आ देखियौ ने बुआ के किछु करे नहि होइ छै करे तोरे के तऽ बात छोड़िए दियौ लेकिन भैया जे आज जब भुखले जे चलि गेलै उ की कहत के माँ भैया तऽ एते खिसिया है जे सुनबे करते तऽ लगते दुनू पर भरभराय उ न पूछता है हे कान पर जाय दिन से गलती नहीं करो हे हम दू बाजी कान पकड़ चार दिन से हम कोनो गलती नहीं केहन खिसिया के हे, चलि गेल। भैया के दीदी हम मना लो हम एकरा हम मना लेबे के होते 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 देखै चल। छी।